गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। नवम दिनके कथा दऽ रहल छी, गौरीके विवाह आओर मैनाके मोह भङ्ग। जहन मैना धरती पर खसि पड़लखिन हँ तऽ आब बड़ा अनर्थ भऽ गेल जे आब कोन उपाय हैत। नारद की केलखिन हँ, हुनका आँखि पर पानि तानि देलखिन हँ। पानि तानि धऽ कऽ आ तखन जाकऽ हुनका घरमे बैसेलखिन हँ। आब तऽ उठलखिन हँ धमाकसँ, पातिलके हटा देलखिन हँ, अहिपनके मेट देलखिन हँ आ बेटीके लऽ कऽ केबाड़मे बन्द भऽ गेलखिन हँ। कहलखिन हँ, हम नहि विवाह करबै अपना गौरीके ओहि बुढ़बाके सङ्ग। बाप रे बाप, ओहि बुढ़बाके सङ्ग हम विवाह करब? एहि नारदके हम की बिगाड़ने छलियै जे सभके हमरा भड़का देलक? ईश्वर महादेव छथिन, देवोके देव छथिन, ओ भगजोगनीक सङ्गे हम अपना बेटीके विवाह करू? बाप रे बाप, सूर्य चन्द्रमाके छोड़ि कऽ, विष्णुके छोड़ि कऽ एहि भगजोगनी सङ्ग विवाह करू हम? गे 5टा मुँह छलियै गे दाइ सब, गे दाइ सब, गे 10टा हाथ छलियै, ताहि सङ्गे हम अपना बेटीके विवाह करब? किछु बीत जायत, हम बेटीके विवाह नहि करब। चाहे जे भऽ जाउ, हम बेटीके विवाह नहि करब, चाहे किछु भी जाब। हिमालय हुनका समझाबऽ जानि जे छोड़ू ने, केबाड़ खोलू ने, विवाहक टाइम मुहूर्त बीतल जा रहल अइ, अहाँ की करऽ पर लागल छी? कहलखिन, अहाँ सब किछु कऽ देब, हम बेटीके डुबा देब, बेटीके कण्ठमे हम तौला बान्हि कऽ डुबा देब पोखरिमे, लेकिन हम बेटीके विवाह नहि करब। हम तरुआरिसँ गर्दन काटि देब, हम अपना बेटीके विवाह ओहि बुढ़बाके सङ्ग नहि करब। चाहे जे भऽ जेतै से भऽ जेतै, सब चलि जाउ बर बराती सब लौट कऽ, हम नहि करब विवाह। विष्णु भगवान हँसै छथिन, मुस्कुराइ छथिन, किनको बात नहि सुनै छथिन। आब कोन उपाय हैत गे दाइ सब, गे दाइ सबके? केहन बरसँ हमरा बेटीके विवाह होइए? हम की करू ते करी? नारदके हम बुढ़बाके की बिगाड़लहुँ? एकरा तऽ दाढ़ी धऽ कऽ हम घिसियाएब, दाढ़ी धऽ कऽ नोचब। आ नारद जी डरे नुकाइत फिरै छथि मनाइनसँ। आब की करू, की नहि करू? जनबासामे नारद जी कहऽ लागलखिन हँ जे मनाइन मानै नहि छथिन, माताके लऽ कऽ बन्द भऽ गेलखिन हँ, कहै छथिन हम खोलबे नहि करब। सप्तऋषि गेलखिन हँ कहला कि आँय, सप्तऋषिके कहै छथिन, हे बुढ़बा, भाग एहिठमनसँ, तोँ एलै कहला जे आँय, ईश्वर महादेव छथिन, त्रिभुवन नाथ छथिन, उएह 5टा मुँहवला। तऽ कहलखिन, हे आँय मनाइन, अहाँके आँखिपर पर्दा लागि गेल यए। हिमालयके ओ देखेबे नहि करनि। हिमालय कहै छथिन, किछु नहि छनि अहाँके, कथी लए नैन एहन भऽ गेल? नहि हौ, बाप रे बाप, हम नहि करबै विवाह। साँप लहल हमर बेटीके तऽ काटिए लेत, हमर बेटी गङ्गामे डूबिए जायत, हम नहि करबै विवाह। कहलखिन, नहि नहि, ओ सएह नहि छथिन, ओ त्रिभुवन नाथ छथिन, अहाँके अपना नजरियाके दोष अइ। अहाँ हुनका नीकसँ आब देखियौ, नीकसँ करू, अहाँ देखियौ आब। कहलखिन, नहि, हम नहि करब। सप्तऋषि कहै छथिन, हम अपनेके निहोरा करै छी, भाँति करै छी, मुहूर्त बीतल जा रहल अइ, हुनका विवाहक लगन बीतल जाइ अइ, हुनका विवाह होनाइ बहुत उचित छै, तारकासुरके वध होबऽके छै, हिनका विवाह बहुत जरूरी अइ। आब एक तरफ सब छै, एक तरफ मनाइन छथिन। बादमे जहन नहि सुनलखिन हँ तऽ विष्णु भगवान एलखिन हँ। ओ तऽ छलिया छथिने। ओ माते मनाइनके मनेलखिन हँ कि हम अपनेके रिक्स लै छी, अपने एक बेर गेट खोलू, एक बेर पट खोलि कऽ माताके लाउ, विवाहक तैयारी करू आ तखन अपनेके हम महादेवके देखा दै छी। कहलखिन, अहाँ लै छी? तऽ कहलखिन, हँ। फेर खोललखिन हँ केबाड़। मनाइन बुझलखिन हँ, समझलखिन हँ। मनाइन खोललखिन हँ केबाड़, तैयो बन्द कऽ लेलखिन हँ। तकर बाद शक्ति स्वरूपा माता अपने गेलखिन हँ। कहलखिन, माय, अहाँ किया एते बताही बनल छी? हमरा ओही बरके लेल देखै छी कयो वर्ष तक हम तपस्या केलहुँ हँ, उहे बर हमर चाही। ओ देवोके देव महादेव छथिन। अहाँके ओहिना देखाबऽ ला ओ केलथि हँ, खेला केलथि हँ, अहाँके लीला कराबऽके लेल देखेलथि, ओ ओहन नहि छथिन। हम करब तऽ ओही बरसँ विवाह करब आ नहि करब तऽ आजीवन कुमार रहब। आब अहाँके जे इच्छा अइ से करू। कहलखिन, ई बात छौ? की केलखिन हँ, फेर मनाइन झटसँ केबाड़ खोललखिन हँ। सभ विष्णु भगवान, सप्तऋषि सब सब गेलखिन हँ कहऽ हुनका कि महादेवके जे अपन रूप बदलू, अपन भाभट समटू, एहि भाभट हैत तऽ मनाइन विवाह नहि होबऽ देत, विवाहके मुहूर्त निकलल जा रहल अइ, अपने भाभट समटू। महादेव चट अपन भाभट समेट लेलखिन। ओ पियर पीताम्बर पहिरने छथिन, एहने एहने आँखि छनि, आँखिमे काजर लगेने छथिन, चन्दन केने छथिन त्रिपुण्डके, हुनका जटापर लटरी लटरी लटकल छनि, हुनकर बटुरी सब लटकल छनि, छथिन रुद्राक्ष पहिरने छथिन, साक्षात छथिन भगवान एकदमसँ शङ्कर भोलेनाथ लगै छथिन सुन्दर। आब मनाइनके बजा कऽ देखेलखिन। मनाइनके तऽ मोह जे छलनि हँ पड़ल से मोह हुनकर खुलि गेलनि हँ, आँखि खुलि गेलनि हँ। कहै छथिन, बाप रे, हमर जमाय एतेक सुन्दर यऽ, ओहि जमाय लए हम एतेक खेल केलहुँ हँ। आब सब लोक गीत गाइन सबके बजा कऽ अनलखिन, ये चलू परिछऽ हमरा जमायके, चलू परिछऽ हमरा जमायके। सब देखै छथिन, केओ हुनकर ई छुबै छनि, केओ ई छुबै छनि, केओ ई छुबै छनि, केओ ई छुबै छनि। बाप रे बाप, कतेक नीक मनाइनके जमाय छनि, कतेक नीक। परिछ अरिछ कऽ अनलखिन हँ महादेवके। आब जतेक देवता छनि से हुनका छोड़ि कऽ कखनो जेबे नहि करै छथिन, जे जखने छोड़ि कऽ जायब तखने महादेव कोनो ने कोनो खेला कऽ लेत। जखन सप्तऋषि सब एलखिन हँ, एहि कातसँ एकदमसँ देवाचार भऽ रहल छनि, एकदम वेदके ध्वनि भऽ रहल छनि, माता शक्ति स्वरूपा गौरी माताके विवाह भऽ रहल छनि, शङ्कर जी गठबन्धन केलखिन हँ, वेदी फेरा केलखिन हँ, सिन्दूरदान भेलनि हँ, बियाह दान सम्पन्न पूरासँ भऽ गेलनि हँ, मैनाके मोह भङ्ग भऽ गेलनि हँ, विवाह दान पूरा सम्पन्न भऽ कऽ आब कहलखिन हँ कोबरमे जेतै। देवता सब चलि गेलखिन जनबासापर, तऽ महादेवके तऽ छटपट छटपट होइन तऽ किछु खेल नहि केलहुँ, किछु खेल नहि केलहुँ। कोबरमे गेलखिन हँ तऽ देखलखिन हँ कोबरमे बाघ लिखल छै। चटसँ की केलखिन हँ, बाघमे प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन हँ, माते शक्ति स्वरूपाके गिर गेल। आब एलखिन हँ मनाइन, हे हमर गौरी कहाँ छै, हमर गौरी कहाँ छै, की जान गेली गौरी कतऽ गेलियै, गौरी कतऽ गेलै। से चटसँ फेर माताके कहलखिन हँ, फेर मा अथी एकदमसँ मनाइन गिड़गिड़ा लगलखिन हँ कि हे महादेव अपन भावट समटू, अपन भावट समटू। पटाकसँ गौरीके फेर उगलि देलखिन हँ। कहलखिन हँ कोबरमे कहियो बाघ ताघ नहि बनायब, बाघ ताघ लोक बनबै छै से कोबरमे नहि बनायब। तखन जाकऽ फेर हुनकर कोबर भेलनि हँ, कोरब कोबर मारब भेलनि हँ। फेर महुअकके टाइम अयलनि हँ, महुअकमे खीर परोसि कऽ दूध दही केला रसगुल्ला खोआ रबड़ी सब चीज देलखिन हँ। महादेव चटसँ की केलखिन हँ, सबके भाङ्ग धथूर सबटा बना लेलखिन हँ। जते गीत गायन आयल यऽ से सब देखै छथिन जे भाङ्ग धथूर छै, आ महादेवके मनाइन देखै छथिन तऽ सब चीज धयल छै। चटसँ की केलखिन हँ, भाङ्ग पी लेलखिन हँ, धथूर खा लेलखिन हँ, खोआ मलाई जते छनि से सब गोइठा करसी बना देलखिन हँ। आ भऽ गेलनि हँ हुनकर महुअको भऽ गेलनि, कोबर मारब भऽ गेलनि, हुनकर जतेक छलनि विध व्यवहार से सबटा भऽ गेलखिन हँ। प्रात भेलनि हँ, आब सब बराती सबके सबके विदा करऽके लेल कहलखिन हँ 2 दिनके बाद फेर हिनकर विदाई हेतनि, तऽ सबके विदाई करऽके लेल विदा भऽ गेलखिन हँ। मैना मारे भार दोर चीज वस्तु मारे देलखिन हँ, आ सब लऽ कऽ हुनका बसा बरदपर माता पार्वती बैसि गेलखिन हँ, आ बैसि कऽ हुनका विदा भऽ रहल छथिन, जाइ छथिन, आ मारे भार दोर सब मारे देलखिन हँ। मैना ओ सब रास्ता रास्ता गेलैए तऽ सब टारी माली सब भऽ गेलैए, गोइठा करसी भऽ गेलै। कहै छथिन एतेक भार दोर हम कतऽ राखब? तऽ लोकसब कहै छथिन देखियौ ने आइ माइ नगरक रीत, गौरा दाइके भार जाइ छनि गोइठा करसी सहित। देखियौ ने आइ माइ नगरक रीत, गौरा दाइके भार जाइ छनि गोइठा गोइठा करसी सहित। सब टारी माली भऽ गेलनि हँ, दही सब चून भऽ गेलखिन हँ। महादेव विदाइ करा कऽ माता शक्ति स्वरूपा पार्वतीके कैलाशपर लऽ गेलखिन हँ, आ कैलाशपर लऽ जाकऽ आ रहऽ लगलखिन हँ दुनू गोटा, आ हुनका अपना पवि अथी जे जिन्दगी छनि गृहस्थ आश्रमके से चलाबऽ लगलखिन हँ, रहऽ लगलखिन हँ खुशीपूर्वक। सब देवता लोकनि लोकनि अपना अपना घर गेलखिन हँ। मैनाके झरझर झरझर नोर बहिते रहि गेलनि। अरुन्धति समझा कऽ बुझा कऽ हुनका रखलखिन हँ, महादेव सङ्ग रहऽ लगलखिन हँ। तऽ ई नवम दिनके कथा छलऽ। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर, बिसरबै नहि। आ दसम दिनके कथामे कथामे कार्तिक गणपतिके जन्म हैत। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै। जय मिथिला, जय माताजी।